चलू। अहाँके तऽ ओहने रहैए, एको गो बच्चा नहि सम्हरैए अहाँ बुते, तऽ दू चारि गो भऽ जाय तऽ केना सम्हारबै अहाँ? तो अहीं सम्हारि दै छियै, लदने छी, लादू ना तऽ देखबै। लादू ने तऽ लादू ने रहै छै। लादऽ में नहि सकै आब, एगो पत्रक एने लऽ लेना, खुरखुरा रहल हौ। पत्रक लऽ लेलियै, कहलियै एगो मुट्ठी ले लगे, दू दू गो लऽ लेलियै, पाँचो में नहि अटै छै। जनकपुर में कते महंग दै जानै छियै? अब ये कते सस्ता देलकियै तब ने रहैत रहै छी लगेलियै। मेला देखे नहि जाय लागी, मेला ठेला देखलियै, मेला में कते भीड़ छलैए से। तऽ मेला में भीड़ नहि रही तऽ कथी रही है? मेला में उहे आदमी के आदमी देखे जाइत रहै छी। हाँ तऽ नहि जति देखो। कते घर अंगना में कथी में लागि जाइत रहै है। कनिया सुना ना। कहू ना। हेरा, ओ सब गेल छलियै मेला दुनू व्यक्ति बौओ के लऽ कऽ, मारे कानै छलियै ओ बच्चा। ये तऽ मेला देखऽ गेलैया तऽ अहूँ के जाय के मन है तऽ कहबै, हम लऽ जती कोनो मकर के। आ अते पत्रक ललकै अते आ एते कसौर ललकै। अहाँके तऽ उहे बात हमरा नहि ठीक लगैत है। केओ कथू करी तऽ यहाँ के कैला झड़की पड़े से कहू तऽ? ढौआ ढौआ उड़बा जाही मेला में, आइ कसम कसा करे में नीक लगी है, सटम सटा करे ही मेला में जाके। बच्चा जे कनै छलियै से चिलमिलाइ छलै से की कहियौ। तऽ अहाँके तऽ ओहने नीक लगैया बच्चा के, केना केना के एहन कोन सब जे मेला देखैया। हँ सेहे तऽ। अहाँके हम बेसी कहि दै छी, ओकरा बारे में कैला हमरा किछो कहै छी? जहिया से भिन भेलियै तहिया से हम ने ओकरा पर तकै छी आ ने ओ हमरा पर तकै हब। आ अहूँ के कहि दै छी, बार बार अहाँ ओकर सपोर्ट लऽ कऽ बजैत रहै छी। तऽ बच्चा है कनिका खेलाबऽ। कैला हमरा अपने बेटा होते बड़का, ओकरे खेलाओ, जतऽ लऽ जाय के घुमबा ओकरा लऽ कऽ जाओ घुमाबो, बुझली कि ने? ओकरा ककरो नहीं अथी करू। अच्छा तऽ ला, हम जाइ छी किछु दिन देख। जाओ दूरा पर बैठू ग। हाँ बैठै छी। अपने देहरी पर बैठल रह। अच्छा। पत्तो दबर चल जेतौ ओकरा साइड में, खाय पिए हमरा ना बात फुटका करे ओकरा लऽ जा। माय। हाँ। मम्मी छी? हाँ। अइया बैसल छी? तऽ कथी करू? कनिका बौआ के देखबै। हाँ तऽ देखबै कि लाबऽ ने। हम अबै छी कनिका बाजार से। अच्छा जा। कतऽ चलि गेल है अपना के बेटा से नहीं जान पड़े। अच्छा, तऽ तरकारी जा। नहीं कुछो घर में। अच्छा जल्दी से नहीं अइया। अच्छा हम अबै छी कनिका। बैठ। अबै छी, बैसू बैठ, बाबू, पोती, बैठू। बैठ। तऽ अबै छी हम, नहि खाइ अबै छी छी सब्जी भात। लऽ के। आबै छै, आबै छौ मम्मी। देखो ना भात खाएबा? भात चल, भात खिया दू, चल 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 भात खिया। माय गे। हाँ। आइ गे। हाँ? तू केकरा धरे छी गे? तऽ पोती हवा तऽ नहि धरियै। उ पोती है? हाँ। आइ आ केकरा में खाइ छै? आइ खाइ छी तब ओहो खाइत रहै छै खाइ। कथी उ खाइ लए कहै छौ? आइ खाइ लए कहै छौ, उ खाइ खाइ लए कहै छौ, सब चीज तू हमरा में करै छै आ खेलाबै छी ओकरा बेटी के। रे तऽ हम कथी करी? कहल कि हम जाइ छी सामान लाबऽ। बुद्धि रहो करके तोरा, सामान लाबे जाइ छै कुछो तऽ ओकरा बेटी के तू केना लै छी गे? आइ केहन छै तू? रहै छै हमरा में, सब चीज करै छै हमरा में, अब अथी करै छै ओकरा बेटी के। रे तऽ हम कनिका के अच्छा। ला दै छियै। पागल नहीं तर दिमाग नाम के चीज ना कनिको जाइ छै, हम कहब ओकरा तऽ बुझिए तोरे कदियो तू से। अब खेला देलियै तऽ हम की करियै? आब ओ कहल कि हम जाइ छी कि बाजार, ताहिमे हम कथी करियै? ई सब तऽ हमरा ले। भरि घर के कपड़ा खींचैत खींचैत हम परेशान रहै छी। एगो बुढ़िया है, नहा लेतै आ छोड़ि देतै, कनि कपड़ा खेंगार लेतै तऽ कथी भऽ जेतै? घटि जेतै। बुद्धि है ओते काम धंधा है, घर करै छी, अंगना करै छी, बाहर करै छी, चौरी करै छी, चाचर करै छी, तैयो ने कनि मोह माया लगै है। गे मम्मी, गे मम्मी, एगो बात कहियो। कथी भेलो? दाई के कहले खाय ला दे ना, हाथ में लागल तो दाई गाली देत रहले, आ कहली अपना हाथ में कथी भऽ गेल? से कहै छलू बुढ़िया, उ कोन कमाई करी से कहू ना, कोन कमाई करी? दू मुट्ठी अपना बेटा के खाय ला के दे दे, कथी भऽ जेतै? घटि जेतै। कतऽ गेलियै लाभ के मम्मी? कतऽ गेली? घर में छी, कतऽ रहब? ये कतऽ छी? ये कल पर छी। कल आ रुकू ता। एक रति लाज विचार नहीं होई है, कथी ये। कथी नहीं करती किधर। ई चल तू जो तो बेटा, स्कूल जाइ छी, तू जो तो दो ना स्कूल तोरा तो ये की कहू, की कहू, हमरा तो कहाई नहीं है। कथी नहीं कहाई? बाऊ बाऊ, ये हम अलिए चौक पर से, माई के देख लिया अमरबा के बेटी के खिलाबी। अमर बेटी के? अमर के बेटी के खिलाबी है। आ देखियो, हम भिनसारे में ओकरा कहि देलिए जे ओकरा नाम चर्चा हम नहीं लेब दुनू प्राणी के आ? चल चलू ना, चलू ना कनिका ओकरा चलू कहबै। ना, देखै खाई हमरा में आ खिलाती ओकरा बेटी के। आय ये के दिलास बिचार लेलक जे बुढ़िया के, आ हम देखी ना ओकरा की करबै। देखी एहिमे की खेलबै? आइए अहाँ के एक रति विचार नहीं लगे से कहू ता? हाँ। अहाँ के बार बार कहै छियै, अगर ओकरा में रह के बेटी के तू हमरा बेटा के अकेला ना खा ले दे अकेला तू दुश्मन के ला, भाग भाग जा भाग रे रे कैला बेला भाग, भाग, भाग केरू आर के मतार जाओ, दे कंडेली कर आयो भाई हमरा लो आई के आ तोरा मन में हौ कथी एकरा यहाँ कुछो कहियो हमरा बुते न होत अहाँ के ओकरे में रहा के हबे ना तो ओकरे में रहू हमरा में नहीं रहू आ त हमरा बाल बच्चा के नहीं सेवा संस्कार करऽ पड़त। दवाई बीरो हम करै छी, खाना खर्चा हम जोड़ै छी, कपड़ा लत्ता हम जोड़ै छी, आ खेलबै छै ओकरा बेटी के कनिको ने तोरा विचार लगै छौ। रे कहल कि हम बाजार जाइ छी तऽ हम की त बाजार जाइ छी त कई दिन खाय लागी देलक, जहिया से भिन भेल छी तहिया से कहू ना यो कथी- कई दिन देलक हमर के बोखार यो कथी देने हौ? कई दिन दवाई किन देने हा, कई दिन साड़ी किन देले हब। आय हमर त जॉब करी हब, बैंक में नौकरी कर, कई दिन किन देलक साड़ी। लाज लगै छै एको रति? रे तऽ हम तऽ तोरे लए रहै छी। केना हमरा लए रहै छी? रहै छी हमरा में निर्पण कर। जब हमरा लए रहै छै तऽ हमरा घर के काम न करके तू ओकर घर के काम ओकरा धिया पुता के केला खेलबै छी? कैला ओकरा कपड़ा लत्ता खींचै छी से कह। ना ना हमर बेटा अहाँ के खाय लागी मांग लागत, अहाँ के छी अपने हाथ से खोग आय आ ओकरा बेटी के ले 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 करबै छी। जे उ छोरा हमरा लग अइबो नहि कयलो हँ। कथी करै आय? ओकरा खाय लागी मंगल नहीं, मंगल नहीं, कोन तरफ से नहीं। तू कैला तू ओकरा खाली अपने से काट लेबे के तू देबे तू कथी होतो खाय छै हमरा में कनिका काम कर देबी त कथी बचतो? तऽ आलैया तऽ उ रहलियै कने तखिनते कहल। कोनो चाहे मारू चाहे जरो ओकर है त कैला। सुन तोरा हम कैसे छियौ रहे के हो त भला आदमी से करे ना त चल जाओ ओकरे में रहिए, ओकरे में रहिए, हम नहीं रह, हम एक छा के खानो त बचत की ना जो। कत गेली अमर? ये अमर ए मरवा आ त अमर ये ये अमर निकालू ना। ये घर में कथी कोची कल से कनिया ले खाय से कहू ना। देखी ना बौआ कनै छलै। बउआ कनी त बेटी के सम्हारा नहीं आबैया, जमावे में सकै छी आ सम्हारा में नहीं आबैया। तो रे रे कनिका काहे मुंह पर जाय के सीख लेबै एगो। मुँह साड़ी धरतौ झप तू मुंह कान। एगो सीख लेले हब। हमर साउस कथी करना करी सब प्राणी के खाय लागी करा नहीं दै छी त। अरे एकरा तऽ कनिका काहे ना कनिका साड़ी धके बसतौ लाज भी ना लगी छौ एकरा ती। कहलिए मुँह झाँपि ई लेलकै। कहता तोरा सबके मन में कथी हौ? कथी भेलो से कहा? आई तो अपना बेटी के केला दे छी हमरा मतारी अभी हमरा फाट पर केला दे छी तो। सुनु कई दिन हम बुढ़िया के देले खाय लागी, कई दिन साड़ी किन के देने छी जहां के नौकरानी बन के करत रहत। आहिरे बा उ माय माय कनिका धो लेलकै तऽ कते भऽ गेलियै? त माय समझ के कई दिन खाय लागी देले चाटे लागी। तऽ खाली अहीं दै छी खाय लागी। ए चुप तब रहा बोले लगा बा। तू तोरा सब- अब सुन बात सुनाबै छै ना तू। हे तू सब एते हल्ला कथी करियौ रे? हमरो बात सुन, ए चुप, हमरो बात सुनू। बच्चा है, बच्चा के देख के केकरो मोह माया त लागि कैला जाइ छै। फाट में हमरा खेला तू तोरा बच्चा के। तऽ आइ हँ तऽ कनिका खेलाइए देलकै तऽ बड भारी बात भऽ गेलै। सुनो ये माय लबैया। जाओ एकरे में आई के बाद आई के बाद बेटी के हां खिलाए। सही बात कहौ एकरे छौ बेटा बेटी के खिलाए, हमरा में आबे के जरूरी नहीं। नहीं ये करत एगो दाना ना देबौ रखिया से तू। हां ए तऽ राखे ला कोनो भारी बात नहि। तैया तऽ नाम खाय रहता में खाइत हमरा में। देखी भागा जाए जाए। देखी केना भागी जाऊ। मुँह झाँपू ना। चिकना दुना। सुना हम कथी कहै छियौ, तोरे में रहै छै एक रति धियापुता के राखि लेलकै ओहि लागी झंझट। कैला जा हमर बेटा महकै छै, हम सब महकै छियै आ हमर दाना ना महकै छै आ तोहर बेटी गमकै छौ से तोरा बेटी के खेलातौ। कुछ होय तऽ ए तऽ बताओ में बजै छै हौ। दाऊ नहीं बजै छै। झगड़ा करे के मन होतौ राखि झगड़ा केहन के झगड़ा तऽ बहू खा रही है। घर पे इसके झगड़ा नहीं नहीं तोहर परिवार केला दे छी बुढ़िया के, तोहर परिवार केला दे तोहर बेटी के खेलबे के लागी हम से पूछै छियौ। हम कहै छियै एना जे बजै छौ एके मतार के जन्मल छाड़न दुनू गोटे। खियाबे में कते चल जाई मतारी रे। खिया- खाली हाँ। अखिया के बात कऽ देने है। बड़ बीमारी में कतौ पैसा हाँ। में कतौ ताई घरी मतार ना हवा ओकर मतार हाँ। है अखन मतारी। आ धिया पुता खेलाबे में गैर तर खींचे में बरू मतारी भ गेलै। रेस गरुआ छलै ये मरबा रे तू सब झगड़ा केला करै छी? आइ हो की कहियो साबिर भैया चुप तो कबा जाओ। ओ चौक तक जा छी ई दुनू पर झगड़ा कराबै छै। तू सब झगड़ा केला करै छा? या ई उनुस खोजै छी या। देखो बात नहीं भैया, अगर के कोई कहे वाला ना आ है। तू तू चुपचाप रह। बात से हमरा समझा वो के बात किछो रहे। हाँ। आय हमर बेटा गेली हमरा परिवार के कहे हाँ। कथी जे दादी के खाए लागी मांगे छै हमरा कहियो अपने हाथ ना हो। हम अच्छा। आ ई बुढ़िया हमरे फाट में है त हमरा बेटा के खाए देवे के लागी बुढ़िया के हाथ रहे आ अच्छा, एकरा जी। बेटी के खेल खेलावे के लागी ई बुढ़िया खेलाबै छै। कहता तो भैया बाजार गेले नहीं छलखिन घरे। अच्छा। एकरा तो बौआ के धो लेलखिन त कोन भारी बात कोन भऽ भारी गेलै? बात है? कहीं अगर फाट में हमरा है धरती ओकरा बेटी के बड़ा तू घिनैले केहन बात हबै करै छा? एगो। आखिर तो तोरो भाई छौ नहीं छोटका भाई भाई है त हमहू बुझै छी भाई है। हाँ। त भीन टाइम में नहीं भाई खाना पीना हाँ। बुढ़िया के सेवा सत्कार करे में भाई या माई नहीं है। हाँ। केहन बात बोलै छा कनिया? ना भैया ठीक बात कहे जाए हाँ। ये बुढ़िया के हमरा रखो। बाप रे धइए लड़की जे बुढ़िया देखो तऽ की भऽ गेलै देखो तो भैया बुढ़िया के पूछौत कि बुढ़िया कत्ता रहते, जत्ता रहती ओकरे काम करते, हमरा मैं ओकरे में हाँ। रहती तो ओकरे काम करते। राखो अहाँ अपने घर में बंद बुढ़िया कऽ। खेलाबै छै के तोरा बेटी के? बुढ़िया से पूछो तो कहिया। नहीं नहीं कैला खेलाबै छौ तोरा बेटी के? देलको तोरा ई हाँ। त जते दर्द तोरा भी भेलै तते तऽ दर्द ओकरो में भेलै हाँ, ने हाँ, उ तऽ सर हम ते यही बुढ़िया के अकेला रे ओकरो पोता पोतवे माया तो ओकरो पोती पोतवे माया हाँ। त तो सब झूठे के झगड़ा केला करी सा तोरा भैया नहीं न सुन, हवा, ना देखो भैया, शरम न चुप हवा। भैया, चुप देखो एकर बेटा तो जवान भ गेल है हाँ, आँय? हाँ। हमर बेटी तो बच्चे है एखन बच्चे है। तक। तो कौन छले कोरा में धैने छले तो कह देल की कि जो तो अपने से काट के खा ले वही बात के है बवंडर बना दे नहीं, नहीं, हमरा में ए, नहीं तोरा है। विश्वास ना हो जो हम अपना बेटा के रे लाव रे ए ला बताओ, बताओ। जैसे एकर बेटा लाबो तऽ गे यातर यातर या तऽ की भेलो नौकरनी बना के धैने रच देखले हो इतना बहारित रहले घर में। हां हां समीर भैया हां हमरा बेटा तो जुआन है हमर बेटा अरे, तोर दादी कथी कहलको कहता हमरा ओकर बुआ के कहलिए धैना कहलिए दादी के कनी खाए ला दे ना हाथ में लागल हवा त नहीं देलक त हम मम्मी के जाके कहली बता बता देखो भैया हमर भैया कते मूर्खता जकाँ बात करे छै एनी टाइम आबै छै ने हाँ। उनुस खोजैत हम रहै छै मूर्खता छी नहीं यार तू रे, तो पढ़ा लिखल छै रे करवा तो से कहला झूठे के कर छै आय रे खेलाइए देल की तऽ कथी भऽ गेलै तेहन बेटा तोहर तेहने बेटी तऽ ओकरो है ना अच्छा हो आय अब नहीं खेलब से है ना हां नहीं खेलो केला नहीं खेलत राख नहीं दो, खेलत। पेटी में बंद कर नहीं, के नहीं। राख दो। पेटी में रख के चल में रख चल ए चाची केला नहीं खेलाबा चल, चल आय हां जोरा ए। आइए हमर नहीं नहीं भैया झगड़ा नहीं कर तू सब ना, झगड़ा करी हे। एगो बात समझा दियो घर पर इसका ना झगड़ा करे नहीं आते देख ए तक में चल चल तक भागो में सब झगड़ा नहीं करी बड़ अथी बनी छै देखलहो भैया केना करे छै केहन मूर्खता जकाँ बात करे छै एकरा बच्चा असगरुआ के खेलते जका आदमी जेना एकरा भाई रे। पथिए नहीं रहे अहाँ आइ दिन से मा, मा, माई के ने बच्चा के देबे खेले लागी ने एना हर अरे हर तो खट ओकर माई तो हमरो माई भेलै ना आय माई तऽ ठीके है तऽ जेना ओ अपना में रखने खिबी पीबी तऽ अहाँ केला नहीं खिबी छियै नहीं आँय? तो सिखाइला हम हमहू पूछ कोनो खाना बढ़िया बढ़िया बनी तऽ बुढ़िया के दिल ना खाइला ओ अपने ने खाइ ओकरा वही ला दर्द होई ने ला कि भैया, खिबी जाइ छियै। तऽ तोहू सब बुढ़िया के खियाबो होते होते हाँ होते ई नहीं कि जाय बेटा में छै से हम बेटा खर्चा करते से नहीं बुढ़िया और बीमार होई तो तोहरो सबके ढुआ दिए के काम पड़ले ने हाँ, हाँ, उ सही तऽ ओकरा बात तो ही के कहै तो तो होई ने हाँ, हाँ। आँय तऽ ई ठीक हो ना हाँ, ठीक आ है झगड़ा भैया। उगड़ा नहीं करा ठीक है, समझा वो- देल हाँ। जाते कनका आ कुछो होता तो हम सब छिबे करी ना चौक चौराहे में हाँ, होते तो है। तखुनका खोज लिया ना कहा वाला ना है अब मौगी जे गिरथाई नहीं नहीं हल्ला करा एना बढ़िया बात नहीं जा जा होते तो सब भैया, जा होते, ए, हम खुआ देते जो असकुरा जो हल्ला उल्ला नहीं कर जो जो जो